बन के सवारिया लच पार्वती गए जहाँ कतौ जाय लगै छै ने दुनू माय पुता निकलि जाइ छै कतऽ गेलै नहि गेलै। पार्वती। हाँ पापा, कथी कहै छियै? मैं कतऽ गेलौ की? अतै छै, एहिठिना छलै। ओतऽ ग्वालिन छौ? हाँ। चल, किछो लेबो करबी तू? हाँ पापा, कते दिन से कहै छियौ भेस्ट लेना आबियै, प्लाजो लेना आबियै, कहै छलियै ने ओएह दिन से। प्लाजो की पैजामा? एहने ते वाला प्लाजो कहै छियौ। एकरा पैजामा कहै छै की? प्लाजो कहै छै, पैजामा दोसर रहै छै। केहन गेलियो तू, कोन प्लाजो या पैजामा करी? हमरा आरके एकरा पैजामा कहै छै, तू प्लाजो कहऽ लगली। तोरो को दोसर वाला छौ ने, हम लोग दोसर वाला है। आ ओते जे कपड़ा मामा गाम में जे मौसी बियाह में जे देने रहो से सब फटि गेला? तऽ फटतै ने, एकटा मौसी और के बियाह कते दिन भए गेलै। एकटा कपड़ा के लोग बढ़िया से रखे छै, तू तऽ हमरा कंगाल बना देबी, बुझली ने? आइ प्लाजो ने नहि ह, कहलखिन हँ सूट सलवार ने नहि ह। एके गो प्लाजो, एके गो भेस लेना आबियै। कते में होइ छै? 500 मे भए जेतौ। 500 में एकटा कि दुईटा? एगो भेस्ट, एगो प्लाजो। नहि, भेस्ट बेसी मे होइ छै। 500 में जे हेतौ से नेने अबू। 500 मे तऽ भेसेटा हेतै ने। ये ने। कतऽ गेलही ग? हैया पापा बोल। पैसा कौड़ी छबे नहि केला, छौड़ी के की सिखा देलियै प्लाजो नेना आबै ला। तऽ नहि छै तऽ कथी करतै, कथी पिन्हतै? आँय, पटोर पिन्हतै? पैसा नहि छौ, सब दिना तऽ कंगाली पसले रहै छौ, कमाइ लए सकबे नहि करै छी। जर जते माथा पर गिरगिट चढ़ल छौ ने, गिरगिट सब गिरगिट हटि भए जेतै ओकरा बियाहे हमरा मे। नहि किछो होय वाला छै। बियाहे मे गिरगिट हटि भए जेतै। अपने डाँर के डोरा डोर अपने गिरत। हमरा देखो, हमरा कुछो नहि वाला छै। हम ई नहि जाइ छी कमाइ लए, कमाइ लए सकबे नहि करै छै। कतहु जेबै जब पंजाब जेबै, आइ काल्हि आइ काल्हि जीरी नहि काटै छै। आइ काल्हि तोहर नाना जीरी काटै छौ? आइ काल्हि गहूँम के समय छै कि जीरी के समय? जीरी बुझै छी? जीरी धान के कहै छै। तऽ हम नहि बुझै छियै जीरी धान के। तऽ आइ काल्हि जीरी काटै छै? धान तुरन्ते कटबे केलै, गहूँम आब कटतै कि जीरी? तऽ ओहो गहूँम कटबै छै ने यै पंजाबमे। गहूँम कहीं ने। तऽ ओहो काटि लेतियै तऽ भए जतियै 15-20 हजार टाका। बाप रे, गाय घाट वाली। घरमे रहि कऽ लाल करै। साग बड़ी निकल छौकनरी। एह बाप रे, खायमे तऽ कहै छै कि तते अगाड़ी छियै ने यहाँ। दागी। हाँ पापा। एक टुक सुपारी नेने जाता। नहि छै सुपारी, सठि गेल छै घरमे। ये तऽ हम जायब। जान चल, जल्दी चलि आब। आ पापा, नने आबियो, तोरा कहै छियौ सब दिना तू बिसरि जाइ छी। ओए कन्ने दे। छौड़ी के एक एकटा सुरबाल छै, इएह कए दिन से पिन्हना छै। तऽ की भेलै पिन्हने छै? हमरा आरके एकटा पैजामा साल भरि से नहि पिन्है छै। ई दीदी। हे, मरदे पुरी जकाँ धिया पुता रहै छै आँय? ए बाप रे। सुरबाल बाप। ने नहि हटा आबै के छौड़ी के बिसरै के ने। भेस्ट। ए हँ, एगो भेस्ट। एकटा प्लाजो नेने एबो, प्लाजो। नहि नहि, भेस्टो प्लाजो टा पिन्हबै। आ भेट और जे छौ ओतै से। हाँ। लाओ झोरा ला। आ सबेर सकाल चलि आबै के। और किछो लेबी? तरकारी आर। जल्दी मरचाइ नहि छै चला। घरमे, घटि गेल छै। हेगे दादा जे सब दिना दूध लऽ के जाइ छै, दादा से कनि पैसा मांगि आन कऽ तऽ। दादा कतऽ छै? घरमे मरचाइ नहि छै, एगो हरदी पका सठि गेल छै आ तरकारी। सब दिन एके चीज सठल रहै छै तोरा ने। आ सब दिन। लहसुन नहि छै यै घरमे, लहसुनो नहि छै एकोटा। बुझलियै। आ बुझलियै। आदी लऽ लै के। हेतै। आ कने अथी लऽ लै के यै, आइ काल्हि हटियामे आबै छै सुआ साग। कनि बाप के हुड़ी आयल लेके नहि भेलो, ले भेलो। खाइत कला कते अगाड़ी रहै छै गे, कहैत रहै छै ई कर, ऊ कर। आँय, आ घरमे सामान आनै लए कहै छै, देखै छी ओकरा मोर की गोतै छै। आइ के देखिए हटिया चो ना मम्मी, देखिए तू दारू पी के तो पक्का पक्का। आइ जे दारू पी के एतै ने तऽ मुँहमे हम खोरनी लऽ कऽ खोराठि देबै, मारि देबै हमे। तू देखिहे ने, कने खोरनी लऽ कऽ खोराठि के मारै बजर खसुआ के। घरमे एकटा टका नहि रहऽ दै छै कहियो। सब दिना लऽ जा कऽ दारू पियै छै आ कपड़ा देखै नहि कहली किन ले तऽ कहै छै हमरा टके नहि छै। अपनो पीते, लोगो के पिएते आ कहते पैसे नहि छै। बोझक बोझ कुट्टी काटै छै आ तब ई भैंसी दूओ दिन नहि जा दै छै, तते खाइ छै ने। दूध दैत रहै छै तऽ ओहो एकटा नीक यऽ, अखन तऽ ओहो दूधो नहि। दूध दैत रहै छै तऽ खिबैयो लए नीक लगैत रहै छै। पार्वती गे, पार्वती। करै छलियै अंगनामे गे? ना कहाँ कुछो करै छलियै। दुआरि दरवाजा खड़ेर लेबही, कने गोबर तोबर उठा देबही, कने ओने ओने करि देबही, से ना करत ना। हेतै जाइ छी बाहर। अंगनो घर बाहर लेलियै कि नहि बाहरना छी? घर उर बाहर देने छियै, ई सब उठा लै छी तऽ दुआरि खड़ेर देबै। तखन ने करि दही ने। अंगना घर बाहर देबै। आ भनसा भात सबेर सकाल कने करि लेतियै, नीक रहतियै। काम धन्धा करिके कने आइके कथी पकेबो तरकारीमे गे? आ कहलको जे हटिया जे गेलो तऽ कहलकै जे लऽ के अयबै, एतै आब कखनी एतै नहि एतौ। आलू छलो ने गे घरमे? आलुए टा छै। ओकरे भुजिया करि दियै, नहि तऽ चटनिए करि दिहे, दालि करि दिहे। हेतै। जेहने नहि जेहने कहै छै ने धिया अथीके मन तेहने पड़ि हेतै ने। घरमे तरकारी नहि लऽ के एतै तऽ खेतै ने आलूके चटनी। इएह दही पका पका कऽ भरि मन हेतै ओकरा। भौजी, कखनी एलियै बौआ ये? अखनिए एलियै। की समाचार यऽ कहू? ठीक छै। आ कहलहुँ की, हँ, हमर बियाह अभी काम नहि हेतै? तऽ बियाह कहूँ हेतै ने, एक बियाह सबके लिखल छै कि की लए नहि बियाह हेतै? हमरा सब साथी सबके बियाह भए गेलै आ हमरे तऽ आब बियाह नहि भेलै हन अभी तक। तऽ अखनी धिये पुता छियै ने। ए, आ हमर दोस्त सबके भए गेलै तऽ ओ सब धिया पुता छलै ने। तऽ अहाँके दोस्त सब तऽ यहाँ से नमहर छलै ने, तब ने बियाह भेलै। अहूँ नमहर हेबै तब ने यहाँके बियाह हैत, करि देत। ए, हाथ लए कऽ नापियौ तऽ हम कै हाथ होइ छियै। हाथ लऽ कऽ नापबै? आँखि से नहि देखै छियै हमे। ए, हमरो सब छोट छोट एगो हमर दोस्त छलै, ओकर भए गेलै बियाह, अबलिए तऽ भेलै बियाह। हँ, तऽ अहूँके बियाह हेतै। कने आओर 1-2 साल रुकू ने, तब अहूँके बियाह हेतै। नीक लड़की अहाँके पापा यऽ ने, हँ। से अहाँ नीक लड़की ताके। अहाँ एकटा बात कहू तऽ, केहनो लड़की संगे बियाह करि लेबै? नहीं, बड़ नीक सुन्दर हवाके चाही, पूरा गोल हवाके चाही, हम ओकरासँ करबै। हँ, तऽ ताहि दुआरे तऽ एहन लड़कीके ला खोजैके लागी तऽ टाइम लागै छै ने। आ भौजी, अहाँके बहिन जे आयल छल, ओ कतेक नीक लगै छलै देखैमे। बोली बोली केश छलै हन, एकदम पूरा गोल धब धब छलै हन। ओकरे हमरा बियाह करा दिअ ने यै। हमर बहिन छै पढ़ल लिखल। हँ। आब कथी कहब अहाँके? आ हमहूँ तऽ पढ़ल लिखल छियै, हमहूँ तऽ। आ यहाँ नहि छियै पढ़ल लिखल। हमर बहिन छै पढ़ल लिखल, सुन्दर देखै ले, बुझलियै? हँ। आ ओ मास्टरी करै छै। हँ। तऽ यहाँ संगे बियाह करत बौआ, से कने कहू तऽ हमरा? ए, हमहूँ तऽ बकली चलबै छियै कि। वएह तऽ ताहि दुआरे तऽ कहै छियै, हमरो बहिन जे बकरी चरबैत रहतै तब ने यहाँ संगे बियाह करि लेतियै। आ बकलियो चलबै छियै आ पढ़ैयो लए जाइ छियै ने। बकलेल कहीं कहीं तऽ छै अकलेल बकलेल, आ नजर आ दूरबीन ओकर कते तलक तेज छै। हमर बहिन संगे बियाह करतै? तऽ कतेक नीक लगै छलै भौजी अहाँके बहिन देखैमे। मन होइ छलै कि देखते रही, मुँहसँ लेल चू जाइ छलै हन। गौ बाबू, अच्छा ठीक छै। आँय? हम अपने बहिन जकाँ दोसर संगे अहाँके मम्मी पापा बियाह करबा देत, हैत ने? हेतै हन। अहाँके बहिनसँ हेतै तऽ आओर नीक लगतै हन। बौआ। आँय? कने कुटी काटै छै, ओतऽ बैठू ने। अहाँ ओतऽ बैठू ने। ले बैठलियै। हँ, सुनू ने, कहै छी हमे। हँ। बियाह जे करबै हँ, तऽ लेबै नहि ने किछु दहेजमे? एक किछु ने, एगो ने ओ आना के जे मोबाइल टिपैत रहै छै उंगली लए कऽ, से वाला मोबाइल लेबै देखै लए। स्क्रीन टच मोबाइल? हँ, वएह वएह वाला मोबाइल। हँ, आओर? आओर कथी लेबै हन? हँ, एगो कथी कहै छै, घड़ी, एगो घड़ियो लेबै। घड़ी आ मोबाइलो? हँ, एगो पायलो लेबै पिन्है लए। पायल? हँ। अहाँ पायल पिन्हबै? पिन्है छै ने पायल। अच्छा ठीक छै, एते चीज लेबै? हँ। आब नहि ने लेबै किछो? नहि, किछो नहि लेबै। तऽ भगवान तऽ बड़ शौख देने यऽ, लेकिन की करबै, बहुते बुद्धि अकिल नहि देलकै, देखी। हमरा अरे दिलो सुनू ने। करतै कपालमे, आँय? सब किछु हम देत अहाँके बियाहमे, एक एकदम सुन्दर लड़कियो हैत कनियो। हँ। हेतै ने? हँ। अहाँ टेंशन नहि लिअ। भौजी हे, अहाँ अपने बहिनसँ करा दियौ, एगो टका नहि लाबू। छोड़, की बजै छियै? हम कहलहुँ ने बौआ, हमर बहिन बड़ पढ़ल लिखल छै। हँ, आ सुनू ने, आ लाइट कऽ सुतै छियै ने, हँ। ओ सिलमाके ने पजिया कऽ सुतल रहै छियै, आ बॉलमे जे उठै छियै तऽ कुछो नहि लै छै हन बॉल। हमरा लाज होइत रहैए मायके कहै लए। अहाँ सिरमाके पजिया के सुतै छियै? हँ। अच्छा। आ भैले कनिएके देखैत रहै छियै हन कि हमरा लगमे कनिया छै, हम कनियाके पजिया कऽ सुतल छियै हन। बा कते टाके शौक छै भगवान आ कते टाके सपना है ना। सुनू ने बुआ, ठीके छै, अहाँके हम मायके कहबै बुझलियै, आ अहाँके बियाह है जल्दी नहि, आब 2-3 सालमे नहि अहाँके पोरके नहि तऽ एमरिए दाबि देखै छियै खोजै छै भेट जेतै ने तऽ करा दए। आ बहिन बाराती सब जे बजैत रहै छै तऽ हमरा बहुते आश्चर्य लगैत रहै छै कि हमरो बियाह जे हेतै, हमरो बाराती जैते, हमहूँ दूल्हा बनतियै, हमरो कपाल पर जे मोल चलतै। अच्छा ठीक छै, अने सुनू ने, अहाँके एमरिए दाइ बियाह करा देत, ठीक छै? हम कहब अहाँके माय से बात करके अहाँके एमरिए दाइ नीक लड़की ताकि बियाह कर। आब अहाँ जाउ आ हमरा कुटी काटऽ दिअ। हेतै वही रहब, लेकिन यहाँ बॉल सहिता लगै छै हमरो। होइए फालतू कमा फेर नहि अहाँ की। अच्छा हेतै, आब जाउ। तऽ अहाँ नहि बोलब, हम भूलि जाइ छी, अहाँ नहि बोलब की हेतै, हम नहि भूलबै। कामो नहि करऽ दै छै, आबि कऽ बैठ रहै छै सब दाइ दिना, एक दाबि नहि एक दाबि आबै छै घुरैत घुरैत। कह बेचाराके इएह कने सब किछु तऽ सकल सूरत कते नीक भगवान देने छै, कतऽ कुछोके कमी देने छै, या एक रतना बुद्धि नहि छै एहि लोक जकाँ, नहि तऽ आइ दुनियामे तऽ ओहो की से की करतियै, अपन माय बापके नाम रोशन करतियै। एक से एक ओकरो पर लड़की वाला एते देखै लए। आइ देख पार्वती छी गै, छोड़ी दुआरे खरैत खरैत बिला गेलै। हाँ मम्मी। भैंसी के दही ने कने कुटी उठा के। अगे एना सुन, खैर छै ने गाय घरमे? हाँ से तऽ हम कल बिसरा गेलियो, पापा कहली जाइत खमा खैर बना गेल छौ। खैर नहि छै तऽ कथी देबै भैंसके गाय? आ गहूँमो आटा नहि छै पिसायल। ए ने सुन, ई कुटी छोड़ि दही आ जो कने लऽ लीहे पैसा आ पहिले खर खैर नेने आ 1 किलो जो। 1 किलो ला। हाँ फूलै लए धऽ देबही तब ने हेतै गाय। हेतै, आबै छी। कते काटैत रहू, आब भिनसरवा उठि कऽ काटि ताले खैरो फूलतै। कनि हँसि कऽ कहू, कनि कसि कऽ कहू, बता दियौ ने हमरा इनकार करै छी रे सजनी बसलाल। हाँ गो भैया, की हाल खबर छै रे? हालिया छै गो, आइयो घोड़ा पर चढ़ल छी गो। घोड़ा पर नहीं चढ़ल छियै, आब हाथी में चढ़बै। घोड़ा पर चढ़लियै, हाथी पर चढ़बै, ऊँट पर चढ़बै, जतऽ मन हेतै ततऽ चढ़बै। कोनो कम बात भर भर के बेटा छी रे। अखनी तऽ तू हवे में ओलेत हेबी। हवा में एकटा बात कहबो बसलाल? हाँ। हम जे छै से तोरा मुखिया बनबो, हाँ, तोरा सरपंच बना देबो, बुझली? हाँ। आ तब जे छै से तोहर बियाह करबो। हाँ भौजी के हम कहले भले भले हमर बियाह करा देलक, पर हम फल फूल करा देबो। करा देबो, टेंशन नहि लो। देखी तऽ ओ बकलियो हमरा घिसे आबै छै। रे रे रे, धरती हिलै छै की? धरती जे हिलतौ बसलाल, तब जे छै से बुझली? उठ ना गौ। हाँ। गप्पा गप्पा हमरा कोन तो सुखा लगले, ये ते भाली है से उठबी ही। बसलाल रे, आय? ओइ से से धरती केहन लगै छै? धरती? हम्म? हम तऽ कहियो नहि चाटलियै धरती को। आय? मजाक करै छी? एक फोन मारबो ने, हाँ, चलि जेबी बुआ। लुक न, पहले हम भौजी के देख कहै छियो बना घिसियो तो नीक लगतो हन। भौजी के नहि कही। भौजी के कहबै कि भैया ना नाच कले है। टेंशन नहि लेना। अरे कहाँ एलै अखनी तऽ लगे? कते साल भेल तोरा, हम तखन तऽ कहलियौ ने दारू पी के तऽ आइके हेतौ कतौ दारू पियैत। ओ जे खे भूख लगल यऽ हमरा, बुझली ने? दिनमे एक दाबि खाइ छियै आँय, आ साँझके सबेरो नहि खेबै तऽ भूख नहि लगतै एते राति तलक? कहै छलियौ ने। ओकरा कथी छै, खाना पीना हेतै? खेने पीने हेतौ दारू पियैत ओते राति भेल छै। आ एतै ने तऽ देखैत रही कने। आइ वएह रहतै घरमे कि आइ हमही रहबै घरमे? आइ हम नतीजा लगबै छी। कखनी गेल छै एते देर? कान कपार आइ ढाहा ढही हेतै, हम ढाहि देबै आइ। आइ बजर खसुआ टाँटी बाब के हम आइ टाँटी नहि पकड़ा देली तऽ फेर कथी लए बियाइत जब पकड़ने छै फौती वाला के। हो दिए, हो दिए हे भैया ने प्लेन उड़बैया। कथी? प्लेन उड़ाबै तऽ भैया आयल पर सोचल छी हमरा। जनमै लए धर फड़ायल छलै कि की भेल छलै? भैया दाल पी के आयल पर हम ले छै, कहै छै हम प्लेन उड़बै छी प्लेन। कथी? भैया आयल पर सुतल है। ओकर बाप के देखलियै या दारू पी के आइ पहना के अंगुराल है। ओंघरिया गेल छै। दारू पी के प्लेन उड़बै छै, आड़ि पर सुतल छै। हाँ, कतऽ कहै ये? हैया उ लस्ता लो कहै छै कि हम पलियन उड़बै छियै हन। से कहै तो छै। हाँ कहै तोरा एगो फोन करबो न तो पुलिस वालो एतो हन लागल तो पकड़ के चल ने गई चल। भली बहुते दारू पी के मुँह कहै छलै, मुँह झाँक ने गन्हाइ छलै हन। आ दूर बकलेल है। चल गे कोनो छोड़। आ एकरा जोड़ जे छुबने छै ने। मम्मी गए। खसे के नीक तऽ सुतल है। पापा, पापा। के छी गे? के छी? के छै? उठ तऽ। मम्मी छोड़ दे। के छै? उठ न के कने। छी गे? के पापा, छियै? हम पार्वती। आँय? मुँह देखी चोर बनल जकाँ। ओ, तो छोड़ दे मम्मी। ए, हटिया लै छी इएह करै ले। एक बेर फोन करू। देखी गई, छुछे झोरा छै, झोरा में कोनो तरकारी तीमन नहि छै। आँय परवसी गे? पापा, कहली तो जैसे लगा कथी दारू पी लिए? जैसे से जैसे छोड़ी के सुरवाल टी शर्ट और कहाँ छै? टी शर्ट के दे। देखै छी क्या सब दिना कोई चलाबि देले ने दारू पी के चलाबि देले। ए, हम तोरा एकरा बार कहि हँ तोरा जिम्मेदार छियै, जिम्मेदार छियै। उठ तऽ, उठ तऽ, बेसी बुझै छी। उठ तऽ। तोरा चल तऽ तू अङ्गना। ले तोरा भैया, ले। खौती आइ बियाइत पकड़ाबै छौ हम कने। बड़ी तऽ माइल खाइ तऽ नीक लगै छन आ दारू पियल कते नीक आँय। सर भगै। ए, 500 रुपया लऽ कऽ गेल छलियै बाजार छोड़ी के, देखी तऽ बिहा आ क्या दिन से सुरवाल आ टी शर्ट पिन्हने छै। नहि सर। छै रहती तऽ कथी लाबि देले? घर में एकोटा सामान नहि छै, मिरचाइ नहि छै, एकोटा हरदी नहि छलै। अखनी बिना हरदिया के तरकारी पकेलियै। हँ बिना हल्दी के तरकारी खेला से रोग नहि लगै छै। हमे नहि सकबौ, एकरा रख, इएह घर में रहतै। हमे चलि जेबै, आब घुरि के नहि एबै घर में। घर जाओ। सब दिना ओकर रतबे नाटक खेलै छै। बाजार खसुआ मरबो नहि करै छै, मरि जेतै तऽ एकटा काल कंठ हटि जेतै एहि दुनिया से। कोढ़ीबा कोढ़ीबा सब किछन बिलटा देलकै ह, सब किछन बेच बिकिन के दारू में उड़ा देलकै, चाटि पोछि के खा लेलकै, कुछ नहि रह देलकै घर में। बिलटौआ कहीं के सब किछन तऽ बिलटा देल ह। मम्मी, चल ने गे पापा खाइ ले। बक ओतऽ से जो काटि के दिहे खाइ ले, हमरा बुते नहि हेतौ देल। आ तू ओकर नहि मुँह खेबही? देखै लए नहि हम चाहै छियै, बुझलिही ने? जे ओकर थुथना निहारै लए हम नहि चाहै छियै। ले ने, छोड़ दे ने, तोरो भूख लगल रहौ, चल ने खा लियो। भूख हमर हरा गेल। जो ओतऽ से अपन काटि के खाइया दिहे, ओकरा काटि के खाइ लए कलेजामे के ढारि दिहे बपेला। ना ना, चल तू खा, तोरो भूख हमे नहि लगल खेबै। छलौ। गे हटा। चल ने, उठ ने। गई, घर के कोन नाटक खेला लगेने छै, नहि देखै छी? छोड़ सब दे किछन ना, बिलटा देलकै है, कुछो नहि रह देलकै घर में, सब बेच बिकिन देलकै।